Radio Swagatam 89 megahertz. नमस्कार। रेडियो स्वागतम 89 मेगाहर्ट्ज आ रेडियो स्वागतम डॉट कॉम मार्फत संसारभरि प्रसारण भऽ रहल स्वागतम समाचार में अपने के स्वागत अछि। समाचार ल उपस्थित छी हम विनोद। शुरू में प्रमुख समाचार। थप 8 दिन लॉकडाउन करबाक सरकारक निर्णय। अंतर्राष्ट्रीय उड़ान में लगौने प्रतिबंध बैसाख 3 गते धरि कयल गेल। विदेश से आयल सब क्वारंटाइन में नहीं बैसल तऽ जेल सजाय करबाक तैयारी। कोरोना के त्रास के बीच जनकपुर में चैती छठि भऽ रहल, दशैं आ रामनवमी प्रभावित। आइ से कोरोना के उपचार प्रादेशिक अस्पताल जनकपुर में भेल शुरू। रूपन्देही में कोरोना अस्पताल में उपचार करा रहल एक युवक के भेल मृत्यु। 4टा प्रदेश कोरोना परीक्षण करे वाला मशीन पाउत। आ भारत में लॉकडाउन के कारण दिल्ली से मध्य प्रदेश के मुरैना पैदल चलल युवक के बीच बाट में जान गेल। आब सुनी समाचार विस्तार से। सरकार थप 8 दिन लॉकडाउन करऽ के निर्णय केलक अछि। आइ बैसल मंत्री परिषद बैठक 8 दिन लॉकडाउन बढ़ाबक निर्णय केने एक मंत्री जानकारी देलनि अछि। एहिसँ पहिने कोरोना रोकथाम तथा नियंत्रण के लेल गठित उच्च स्तरीय समन्वय समिति के बैठक जारी लॉकडाउन बेसी में 14 दिन धरि थप पड़बाक निष्कर्ष निकालैत मंत्री परिषद में प्रस्ताव पठाबक निर्णय केने छल। जाहि अनुसार प्रधानमंत्री निवास बालुवाटार में बैसल मंत्री परिषद बैठक लॉकडाउन 8 दिन थपक निर्णय केने अछि। सरकार कोरोना वायरस के जोखिम न्यूनीकरण के उद्देश्य के साथ गत चैत 11 गते भोर 6 बजे से लागू होबय जका एक हफ्ता के लेल लॉकडाउन के घोषणा केने छल। ओ लॉकडाउन के समय अवधि चैत 18 गते भोर 6 बजे समाप्त भऽ रहल अछि। ओहि के बाद सेहो थप 8 दिन अर्थात चैत 26 गते धरि लॉकडाउन करऽ के निर्णय केलक अछि। कोरोना संक्रमण के जोखिम अखनो रहल कहैत सरकार लॉकडाउन के समय अवधि थपऽ के निर्णय लेने अछि। नेपाल में अखन धरि 5 गोटे में कोरोना के संक्रमण देखल गेल अछि। सरकार नेपाल आबयवला अंतर्राष्ट्रीय उड़ान में लगौने प्रतिबंध अप्रैल 15 अर्थात आबयवला बैसाख 3 गते धरि के लेल तय केलक अछि। कोरोना रोकथाम संबंधी उच्च स्तरीय समिति के आइ बैसल बैठक ई निर्णय केने अछि। एहिसँ पहिने प्रधानमंत्री के पी शर्मा ओली देशवासी के नाम में संबोधन करैत चैत 9 गते से 18 गते धरि नेपाल आबयवला अंतर्राष्ट्रीय उड़ान में रोक लगौने घोषणा केने छलथि। सरकार घोषणा केने अंतर्राष्ट्रीय उड़ान ऊपर के प्रतिबंध गत रवि दिन के मध्य राति से लागू भेल छल। सरकार विदेशी एयरलाइन सबके यात्रु लऽ कऽ आबऽ रोकने अछि, मुदा नेपाल में रहल विदेशी यात्रु सबके लेबऽ लेल खाली विमान आबऽ सकैत अछि। जाहि अनुसार विभिन्न एयरलाइन सब अखन सेहो विदेशी सबके लऽ जाय लेल उद्धार के लेल उड़ान कऽ रहल अछि। नेपाल एयरलाइंस कार्गो उड़ान सेहो उड़ान भरने अछि। बीतल राति मात्रे चीन से नेपाल एयरलाइंस मेडिकल सामग्री लौने अछि। सरकार यात्रु लऽ कऽ आबऽ प्रतिबंध लगौलाक बादो किछु एयरलाइंस अटेरी कऽ विमान लौने अछि, जाहि कारण 70 गोटे से बेसी खरीपाटी के क्वारेंटाइन में भर्ना भेल अछि। सरकार विदेश से आयल सबके क्वारेंटाइन में नहि बैसल पोला पर पकड़ाव कऽ कार्रवाई करबाक तैयारी केलक अछि। कोरोना वायरस नियंत्रण तथा रोकथाम उच्च स्तरीय समन्वय समिति के आइ सिंह दरबार में बैसल बैठक एह निर्णय केने अछि। बैठक के बाद पत्रकार सबसे बातचीत करैत प्रधानमंत्री तथा मंत्री परिषद कार्यालय के सचिव नारायण प्रसाद बिडारी विदेश से आयल सबके सरकार के खबर नहि कऽ कऽ नुकेला पर क्वारेंटाइन में नहि बैसला पर पकड़ाव कऽ कार्रवाई चलेबाक जानकारी देलनि अछि। बैठक सरकार तोकने मापदंड अनुसार क्वारेंटाइन निर्माण का व्यवस्थित ढंग से संचालन कर प्रदेश सरकार स्थानीय सरकार संग समन्वय करक निर्णय सेहो केलक अछि। संक्रमित व्यक्ति आबि कऽ सूचना नहि देबाक, क्वारेंटाइन से भगबाक, नुका कऽ बैसबाक देखल गेल अछि। बिडारी कहलनि बोलेलो पर संपर्क में नहि आबय वाला के संक्रमण रोग एन बमोजिम कैद सजाय कर गृह प्रशासन के निर्देश समेत देल गेल अछि। विश्वव्यापी महामारी के रूप में फैल रहल कोरोना वायरस संक्रमण के त्रास के कारण जनकपुर धाम में चैती दशैं, चैती छठि आ रामनवमी पर्व प्रभावित भेल अछि। जनकपुर धाम स्थित राजदेवी मंदिर में मंदिर के झिलमिलिया बत्ती आ पंडाल से सजाओल गेल होइत दर्शन के लेल पुगय वाला श्रद्धालु भक्तजन सब नहि पुगल अछि। गंगासागर पोखरी घाट में समेत चैती दशैं के आयोजना कयल गेल अछि, मुदा ओतऽ दर्शनार्थी सब नहि पुगल अछि। तहिना कोरोना वायरस के त्रास के कारण प्रत्येक वर्ष चैत शुक्ल षष्ठी तिथि के दिन होबयवला चैती छठि पर्व एहि वर्ष नहि हेबाक अवस्था सेहो देखल गेल अछि। स्थानीय निवास झा के अनुसार लॉकडाउन के कारण बाजार पूर्ण रूप में बंद अछि। छठि के लेल आवश्यक पड़यवला सर सामान सब कीन नहि सकलाक बाद कोना कऽ छठि मनाओल जायत बतौलनि। ओ अखन के समय में पहिने जेहन सुरक्षित होबय पड़बाक आवश्यकता रहला से छठि पर्व एहि वर्ष के नहि मना दोसर वर्ष मनेबाक बतौलनि। तहिना किछु आदमी सब कोरोना वायरस के त्रास के बीच सेहो छठि पर्व मनाबय के तैयारी में लागि गेल अछि। त्रास के कारण save the historical Janakpur Dham Ganga Sagar घाट में प्रत्येक साँझ आयोजना करैत आयल गंगा आरती सेहो अखन बंद कयल गेल अछि। कोरोना के कारण एहि वर्ष रामनवमी पर्व जनकपुर धाम में नहि हेबाक देखल गेल अछि। जनकपुर धाम के प्रमुख पर्व सब में से एक रामनवमी पर्व के तैयारी अन्य वर्ष सब में 2 हफ्ता अगाड़िए से होइत छल, मुदा एहि बेर कोरोना के त्रास आ लॉकडाउन के कारण रामनवमी मेला नहि लगबाक भेल अछि। तहिना जानकी मंदिर के मूलद्वार सेहो बंद कयल गेल अछि। कहियो स्थगित नहि भेल मेला एहि बेर वायरस के त्रास के कारण स्थगित कयल गेल अछि। एम्हर राजदेवी मंदिर के महंत रामगिरी एहि महामारी के समय में श्रद्धालु दर्शन के लेल नहि अयलाक बादो अपने सब पूजा पाठ निरंतर कऽ रहल बतौलनि अछि। राजदेवी माता कोरोना के एहि महामारी के समाप्त करत महंत गिरी विश्वास व्यक्त केने छथि। प्रादेशिक अस्पताल जनकपुर में आई कोरोना संक्रमित के उपचार हेबाक भेल अछि। आइ से ओतऽ उपचार प्रक्रिया शुरू भेल अछि। 10 बेड छुटिया कऽ कोरोना के उपचारक तैयारी कयल गेल प्रादेशिक अस्पताल के प्रमुख डॉक्टर नगेंद्र यादव जानकारी देलनि अछि। कोरोना उपचारक लेल 10टा बेड छुटियाओल गेल अछि। उपचारक लेल व्यवस्थापन भऽ रहल अछि। उपकरण सब आब बाकी रहल अछि। अस्पताल प्रमुख डॉक्टर यादव कहलनि, कोरोना के लक्षण देखल गेल शंकास्पद बिरामी के मात्र उपचारक लेल वार्ड में राखल जायत। अखन जनकपुर में कोरोना चेक जांच के लैब नहीं अछि। शंकास्पद बिरामी के रेल लऽ कऽ परीक्षण के लेल काठमांडू पठाबय पड़ैत अछि। तहिना अस्पतालक आकस्मिक प्रसूति, बोखार, डायलिसिस लगायत के अति आवश्यक सेवा सब सुचारू रहत ओ बतौलनि अछि। एहिसँ पहिने कोरोना के उपचारक लेल जानकी मेडिकल शिक्षण अस्पताल जनकपुर स्थित सिटी हॉस्पिटल में हैत प्रदेश नंबर 2 सरकार निर्णय केने छल। शिक्षण अस्पताल व्यवस्थापन पक्ष प्रतिबद्धता से पाछू हटलाक बाद जनकपुर प्रादेशिक अस्पताल में उपचार करऽ के व्यवस्था मिलाओल गेल अछि। सामाजिक विकास मंत्री नवल किशोर साह संयोजकत्व में कोरोना रोकथाम तथा नियंत्रण कमिटी शनि दिन ई निर्णय केने प्रदेश 2 स्वास्थ्य निर्देशनालय के वरिष्ठ अधिकृत विजय झा जानकारी देलनि अछि। प्रदेश 2 में प्रादेशिक अस्पताल जनकपुर के अलावा परसा के बीरगंज स्थित नेशनल मेडिकल कॉलेज शिक्षण अस्पताल में कोरोना उपचार के व्यवस्था मिलाओल गेल अछि। नेशनल मेडिकल कॉलेज में 50टा आइसोलेशन बेड तैयार कयल गेल अछि। कोरोना के शंकास्पद बिरामी अथवा पुष्टि भेल खंड में ओतऽ प्रादेशिक अस्पताल जनकपुर में तत्काल उपचार करऽ के व्यवस्थापन कयल गेल अछि। वरिष्ठ अधिकृत झा कहलनि, ओ कोरोना उपचार के लेल आवश्यक उपकरण सब लाबऽ के व्यवस्थापन करऽ के काम भऽ रहल अछि। कोरोना वायरस संक्रमित के उपचारक लेल जनकपुर स्थित प्रादेशिक अस्पताल आकस्मिक तथा अति आवश्यक बाहेक अन्य संपूर्ण सेवा बंद केने अछि। स्वागतम समाचार अखन जारी अछि, मुदा बेर भेलै छोटछिन व्यापारिक विश्राम के। विश्रामक बाद स्वागतम समाचार में आप सुनी बाकी समाचार। सप्तरीक राजविराज में नगर क्षेत्र में कोरोना वायरस के संक्रमण रोक राजविराज नगरपालिका आइ से एंटीवायरस स्प्रे कीटनाशक दवाई छिटके तथा सरसफाई कार्य के तीव्रता देलक अछि। आइ एकै दिन बारू यंत्र मार्फत नगर के सब वडा में एंटीवायरस स्प्रे छिटबाक तथा सरसफाई कर्मी मार्फत सार्वजनिक स्थल के सरसफाई शुरू कयल गेल अछि। लॉकडाउन के अवस्था में सर्वसाधारण घरे में सीमित भेला से एंटीवायरस स्प्रे छिट लागल आ सार्वजनिक स्थल के सरसफाई क फोर मैला व्यवस्थापन करऽ के काज सहल भेल नगर प्रमुख शंभू प्रसाद यादव बतौलनि अछि। एहिसँ कोरोना के संक्रमण से जगेबाक मदद पुगाओत हुनक विश्वास अछि। एहि क्रम में खटल कर्मचारी तथा सफाई कर्मी सबके आवश्यक प्रबला सुरक्षा सामग्री समेत उपलब्ध कराओल गेल नगरपालिका जनौलक अछि। कोरोना वायरस के त्रास संगे किछु दिन भर नगर में लाम मच्छर के आतंक समेत बढ़ला से नियंत्रण के लेल कयल गेल प्रयास सराहनीय रहल स्थानीयवासी सब के कहब अछि। रूपन्देही के कोरोना वायरस उपचार विशेष अस्पताल में एक युवक के मृत्यु भेल अछि। बुटवल धागो कारखाना में संचालित कोविड-19 विशेष अस्पताल में उपचार करा रहल पाल्पा थाई घर भेल 33 वर्षक युवक के मृत्यु भेल लुम्बिनी प्रादेशिक अस्पतालक अध्यक्ष सूर्य बहादुर भट्टराई जानकारी देलनि अछि। ओ युवक में कोरोना वायरस संक्रमण के पुष्टि नहि भेल अछि। अखन नमूना परीक्षण के लेल काठमांडू पठौने आ रिपोर्ट नहि आयल भट्टराई बतौलनि अछि। चैत 6 गते संयुक्त अरब इमिरेट्स यूएई से काठमांडू आयल ओ चैत 7 गते बस चढ़ि कऽ रूपन्देही के सैना महीना पुगल छल। बुखार अयलाक बाद स्थानीय मेडिकल हॉल में चेक जांच करौला पर हुनका चैत 13 गते लुम्बिनी प्रादेशिक अस्पताल अंतर्गत के कोरोना विशेष अस्थायी अस्पताल में भर्ना कयल गेल छल। हुनक रैल आइ मात्रे परीक्षण के लेल काठमांडू पठाओल गेल कोरोना विशेष अस्पताल के focal person doctor Sudarshan Thapa जानकारी देलनि अछि। हुनक परीक्षण अयला के बाद मात्रे कोरोना से मृत्यु भेल या अन्य कोनो कारण से से पुष्टि हैत बताओल गेल अछि। चीन से आनल गेल कोरोना वायरस कोविड-19 के संक्रमण परीक्षण करऽवला मशीन 4टा प्रदेश पेबाक भेल अछि। प्रदेश नंबर 2, 5 कर्णाली आ सुदूर पश्चिम प्रदेश पीसीआर पोलीमर चेन रिएक्शन machine पेबाक भेल अछि। कोरोना रोकथाम संबंधी उच्च स्तरीय समिति के आइ बैसल बैठक प्रदेश 5 के बुटवल व नेपालगंज तथा कर्णाली के सुर्खेत में लैब स्थापना करऽ के निर्णय केने अछि। तहिना प्रदेश 1 के धरान में परीक्षण शुरू भऽ चुकल अछि। चीन से आनल गेल 5टा पीसीआर मशीन में से एक थान अखन काठमांडू में राखल जायत। समिति के सचिवालय के प्रवक्ता एवं प्रधानमंत्री कार्यालय के सचिव नारायण बिडारी जानकारी देलनि। उच्च स्तरीय समिति प्रत्येक प्रदेश में 1000 थान पर्सनल प्रोटेक्टिव इक्विपमेंट पीपीई लगायत के सामग्री पठाओल जायत निर्णय कयल गेल बिडारी जानकारी देलनि अछि। धनुषा क्षीरेश्वरनाथ नगरपालिका वार्ड नंबर 5 पेपर मिल रोड में बीतल राति एक गोटे के डेरा आ एक गोटे के कपड़ा दुकान में चोरी भेल अछि। पेपर मिल रोड में रहल शंभू वस्त्रालय में 10टा जींस आ 10टा भेस्ट चोरी भेल अछि तऽ ओहि घर में डेरा लग कऽ रहैत आयल सरलाही खैरपुरक सोनेलाल मंडल के डेरा में चोरी भेल अछि। सोनेलाल के डेरा में सँ चोर सब एक थान एलसीडी आ 2 भरि स्वर्ण चोरी केने प्रहरी जनौलक अछि। चोर सब घर में छत पर जाकर सीढ़ी घर के केबाड़ दऽ कऽ भीतर पैसल आ चोरी केने रेडियो स्वागतम के समाचारदाता फुलगेन शाह जानकारी देलनि अछि। आब अंतर्राष्ट्रीय समाचार। अमेरिकी health care company Abbott corona virus के द्रुत गति में परीक्षण करऽवला प्रणाली विकास केलक अछि। कंपनी शुक्र दिन विज्ञप्ति जारी करैत अमेरिकी खाद्य तथा औषधि प्रशासन से परीक्षण के प्रमाणीकरण भेल जनौलक अछि। अमेरिकी कंपनी एबोट विकास केने प्रणाली में जल्दी में 5 मिनट में वायरस संक्रमण के पता लगाओल जायत। सीएनबीसी के अनुसार ओ उक्त प्रणाली एक हफ्ता एक हफ्ता में हेल्थ केयर सेवा के प्रदाय के प्रदान सेहो कयल जायत। उक्त प्रणाली नेगेटिव रिजल्ट समेत 13 मिनट में प्रदान करत। कंपनी अपन परीक्षण सफल भेल कारण उत्पादन तीव्र करबाक जनौलक अछि। ओ प्रतिदिन 50,000 परीक्षण करबाक योजना बनौने अछि। एबोट के कोविड-19 परीक्षण के ई दोसर परीक्षण रहल अछि। ओ हरेक महीना 50 लाख टेस्ट उत्पादन करबाक बतौलक अछि। विश्वभर कोरोना वायरस संक्रमित के संख्या एक दिन 1 लाख के दर से वृद्धि होबय लागल अछि। पिछला तथ्यांक अनुसार विश्वभर संक्रमित के संख्या 7 लाख लग में पुगल अछि। तहिना मृतक के संख्या 32,000 पुगल अछि। पिछला तथ्यांक अनुसार संक्रमित के संख्या 6,80,696 पुगल अछि तऽ मृतक के संख्या 31,998 918 अखन धरि पुगल अछि। भारत में लॉकडाउन के बाद 39 वर्षीय रणवीर सिंह दिल्ली से मध्य प्रदेश के मुरैना अपन घर जाय के लेल पैदल निकलल छल, मुदा घर पुगऽ से पहिने ही बाटे में ओकर जान गेल अछि। टाइम्स ऑफ इंडिया के अनुसार दिल्ली के एक निजी रेस्टोरेंट में होम डिलीवरी मैन के रूप में काम करऽवला रणवीर के 200 किलोमीटर चललाक बाद आगरा में जान गेल अछि। 3 बच्चा के बाबू रहल रणवीर दिल्ली से पैदल मध्य प्रदेश जा रहल छल। प्रहरी के अनुसार रणवीर पैदल जाइत काल नेशनल हाईवे 2 के कैलाश मोड़ में बेहोश भऽ कऽ गिरल छल। सिकंदरा पुलिस स्टेशन के हाउस ऑफिसर अरविंद कुमार कहलनि, रणवीर सड़क में बेहोश भेलाक बाद स्थानीय एक व्यापारी हुनका उठा कऽ खाट में सुता कऽ चाह आ बिस्कुट लऽ कऽ आयल छल। ताबे रणवीर छाती में पीड़ा भेल बतबैत अपन साला के फोन कऽ कऽ अपन अवस्था के बारे में जानकारी देने होते 6:30 बजे दिस हुनक जान गेल अछि। प्रहरी अधिकारी के अनुसार पोस्टमार्टम रिपोर्ट हृदयघात के कारण जान गेल बताओल गेल अछि। 21 दिन के देशव्यापी लॉकडाउन के क्रम में बड़का संख्या में प्रवासी मजदूर सब पैदले अपन घर जाय लेल बाध्य भेल अछि। आब तापक्रम अखन महेंद्रनगर के तापक्रम 27.3 डिग्री सेल्सियस रहल अछि। समाचारक अंत में प्रमुख समाचार एक बेर फेर सँ। थप 8 दिन लॉकडाउन करबाक सरकारक निर्णय। अंतर्राष्ट्रीय उड़ान में लगौने प्रतिबंध बैसाख 3 गते धरि कयल गेल। विदेश से आयल सब क्वारेंटाइन में बैस नहीं बैसल तऽ जेल सजाय करबाक तैयारी। कोरोना के त्रास के बीच जनकपुर में चैती छठि भरल, दशई आ रामनवमी प्रभावित। आइ से कोरोना के उपचार प्रादेशिक अस्पताल जनकपुर में भेल शुरू। रूपन्देही में कोरोना अस्पताल में उपचार करा रहल एक युवक के मृत्यु भेल। 4टा प्रदेश कोरोना परीक्षण करवला मशीन पाउत। आ भारत में लॉकडाउन के कारण दिल्ली से मध्य प्रदेश के मुरैना पैदल चलल युवक के बीचे बाट में जान गेल। एहिक संग अखन के समाचार एतै समाप्त भेल। हम विनोद जेबाक आज्ञा चाहै छी। सुनैत रही रेडियो स्वागतम 89 मेगा हर्ज। नमस्कार।